अहाँ मने जनकपुरके गंगा सागरके केहन बनाबऽ चाहै छी? आखिर रोड मैप तऽ हेतै, आम लोकके सेहो रोड मैप हेतै। अहाँ तऽ व्यापार संघके सब दिन नेतृत्व करैत आबि रहल छियै या नेपालियो कांग्रेसमे अहाँ लागल छियै। अहाँके जे छै से की सोच छै जे गंगा सागर केहन बनायल जाय? गंगा सागर आ धनुष सागर के प्योर पर्यटक दृष्टिकोण से जेना घरेरवा पोखरी देखै छियै, ओहि हिसाब से सोच बनाबे के चाही। ओहि हिसाब से जनकपुर के हट सेंटर में अहाँ सब तर खाली घरे बना देबै, बिल्डिंगे बनाबे, तऽ टूरिस्ट स्थल कहाँ से भेल? राम मंदिर अहाँ के बगले में है, जानकी मंदिर बगले में, ओहि के बगल में सरोवर है अहाँ के, ओकर तऽ पूरी पूरे टूरिस्ट हिसाब से पर्यटक दृष्टिकोण से बने के चाही। ओहि जहाँ के ई जे ई रोड है अहाँ के, ई बीच में धनुष सागर गंगा सागर के बीच में एहि देख के कोनो गाड़ी मोटरसाइकिल ले जाए, ओकरा एना के राउंड पुला होय के चाही, राउंड टाइप के, जे ओहिमे गाड़ी चले ना घोड़ा चले, लोग सब जाए, चारू कता कुर्सी होय चाही, उ भेपर लाइट सब रहे चाही, बीच में कोनो स्वरूप होय के चाही धनुष सागर आ कथी के गंगा सागर के बीच में, जे लोग आवे ओहि भीतरी में घूमे जाए, नाव से घूमे जाए, बोट से घूमे जाए, ई ओवर ब्रिज पार करके जाए, जे कोनो गाड़ी जाए, देखे में चारू कता से लागे कि हाँ कोनो रमणीय जगह में अइली। एहन परिकल्पना होय के चाही। ओ बहुत बढ़िया।